नमस्कार, प्रणाम। हम छी प्रिंस परमेश्वर और अहाँ सब देख रहल छी हमर प्रिंस परमेश्वर यूट्यूब चैनल। तऽ आइ छोटका दिवाली छै और ताहि के हम अहाँ सबके बहुत बहुत शुभकामना दऽ रहल छी। और छोट मोट हमरो एहिठाम दीप जलायल गेल छै और हमरा छत पर, हमरा बाड़ी में, चूँकि हमर बाड़ी में एहि दुआरे कहलहुँ कि आइ के दिन में गोबर या छाउर ताउर पर सेहो दीप जरायल जाइ छै, तऽ ताहि दुआरे हमरो बाड़ी में जरायल छै दीप। चूँकि हमर मिथिला जे छै जे विभिन्न तरहके संस्कृति उच्च विचार संस्कारसँ जुड़ल छै, पर्व त्योहारसँ जुड़ल छै, तऽ एहि लऽ कऽ जे छै से हमरा मिथिला क्षेत्रमे केहनो पर्व त्योहार रहै छै तऽ बहुत खुशीसँ मनायल जाइ छै। आओर वएहके हम छोटा सा अहाँके उदाहरण चित्रण अहाँके हम देखाबऽ जा रहल छी, आउ हमरा सबके देखियौ। ई देखियौ हमर घरके पछुआर दिस कतेक सुन्दर लाइट जगमग जगमग कऽ रहल छै। इएह खुशी छियै और इएह पर्व छियै, खुशीके पर्व। देखिए दोस्तों, ये चाचा जी चकरी जला रहे हैं। ये विकलांग जी का है। सम्राट जी और मौसम जी और लाडली जी बहुत हंसी करेंगे। आप थोड़ी देर में देख लीजिए। देखिए मुझा गया। ए, अथी सब छे, सॉरी सब छे, कनी ओरिया कर। सॉरी सब छे, आप सब ये का चाचा है, ये फुलझारी है और ये सम्राट जी है। सम्राट जी यहाँ पर है और ये विकलांग जी है, ये मौसम जी है, ये फुलझारी जला रही है। आप ये लास्ट जाने है, ये फुलझारी झड़ जाएगा। देख लीजिए, देख लीजिए, जल्दी जल्दी से ना थाली बजाइए इस लोग। देखिए आज छोटी दिवाली पे फुलझड़ी छोड़ रहा है। इधर बच्चे सब लुत्फ उठा रहे हैं।